देलियै हँ, नहि खेलकै, बुझलहुँ? नहि, नहि नीक लागै छै ओ खेनाइ, ओकरा चाही माछ। हँ, तऽ ओकरा लेल रोहु माछ आनि दियौ, भेज दियौ पैसा, ओ रोहुए माछ खायत। कहै छै कमैनी नहि धमैनी आ दोसर कमाइ पर खैनी, से एहने एहने लोकके खाली जी नमरल जाइए भायके। हँ, पता नहि कतऽ गेल नहि गेल, खेनाइ तेनाइ छोड़ि छाड़ि कऽ। चलू ठीक छै, राखू। की आब कथी ले लेलियै? कथी अंगना में नहीं है? सएह तऽ। नहीं, अंगना में नहीं है। अंगना में जे नहि एबै। अहाँके अंगना है? हाँ? हमर अंगना तऽ नहि छी आ केना नहि छी, हम अंगना के रखने छी। हाँ, तऽ एनते खाना नहीं जते आब। अहाँके हाँ, अंगना तऽ यऽ, एनते तते फेकब हमरो आब। छी। मतलब खानो पर मे की कमाए कऽ हमर घर वाला जे अहाँके अथी करैया, तैयो पर ने कोनो दाबी यऽ अहाँके? हाँ? कथी माने हम कथी कह दै छी? हाँ? से तऽ जाउ ने। एक हफ्ता से, एक हफ्ता से बोल रहल छी कि मछली लाओ, मछली लाओ। रहत एक ने हफ्ता से हमरा पैसा जी तखन। तरह से ओना तक जी आ डेली खाली दालि भात सब्जी, दालि भात चोखा, दालि भात खाली खा खा के हमर मन अथी जे हो गया। काम धाम नहि करै छै ने, ओकर नहि तऽ 72 हाथ के जी नमरैत रहै छै। हाँ, ताहि लेल हमरा दादा कहै बैसारी छै। मे हाँ, और तऽ हमर घर वाला जे काम धाम करै से सुखल रोटी आ भुजिया बना बना के कथी दैत माने रहै। भैया पैसा नहीं भेजे है? पैसा भेजे ने। भैया पैसा हाँ? भेजे की करियै? सबटा चाटि जइयै कि अहाँके चाटा? तऽ अहाँके कहै छी कि सब खर्चे कऽ देला। सएह तऽ। माने हफ्ता में एक बेर कहै छी भौजी दोसर मछली लाओ। कमाइ पर माछ खाय के मोन करियै, देखियौ एक दिन अपनो से कथी कमाय। दोसर के कमाए, भैया के कमाए? हाँ? अपनो कमाइ पर देखियौ खाय। हाँ, तऽ कोना दोसरा के नहीं जाइ छै भीख मांगे लए। भैया ककर छी? भैया आब हमर छी। नहीं, हमर कोई नहीं, भैया हमर कोई नहीं। आब कियो नहि अहाँके कमेलक खुएलक एते दिन। हाँ, आब अपना किछु खाय के मोन रहे तऽ केना रंग बिरंग के मंगा लै छियै। खायब नहि तऽ। आ हमरा नाम में पैसे खायब नहीं ने। नहि, हमरा ज्यादा हमरा खेनाइ के आँखि नहि लगाबू, ठीक छै? कथी आँख लगाबै छी? हमरा खेनाइ पर हाँ, ज्यादा तऽ आँखि नहि लगाबू। मछली लेबै हम ना। अपना स्वयं हाँ, पर खाइ छी। तऽ एनते आब फेकब, एनते हाँ, फेकब। तऽ फेकब तऽ राति के दबे नहि बढ़िया करब। होइ है ना, बढ़िया। राति के दबे नहि करब, भूखले रहब। हाँ, तऽ देखियौ राति में की तांडव की होइए। तांडव नहि करबै? बर्तन तर्तन की फोड़ तांडव देलहुँ तऽ करबै? देखियौ हम तांडव बता अहीं छी। ने फोड़ाबैया। बहुत अहाँके हाँ? नौटंकी माने तांडव अहीं ने जेना जेना जे फोड़ाबैया। दोसरा घर में देखै छै तेना तेना एहि घर में चले। हँ, तऽ अहाँ जेना जेना देखै छियै ने दोसरा घरमे, अहाँ जेना जेना नैहराके घरमे देखै छियै तेना तेना हम देखै छी। नहि हम चलै वला हाँ, यऽ तऽ हमरा अहाँ लगमे। करै छी ने। तेँ ने। अहाँ ओकर हमरा कॉपी लगमे नहि चलै वला यऽ। अहाँ जेना कखन खेनाइ फेक कऽ गेलियै हँ, तेना तक राति अभी तऽ फेकबे केलहुँ आ बर्तन तऽ सब फोड़ देब अहाँ। आर्थिक साथी दने छियै गोटा खरीद कऽ। कथी देने रहौ? दने हाँ? छियै गोटा बर्तन, बर्तन फोड़बै बाप से। रे, भैया रहे तऽ केना सवेरे रंग बिरंग के मछली हो मुर्गा, माने हमरा खाली कमाए दुख कऽ आनि कऽ दी दै छी, दुख कमाए दी। कऽ आनि कऽ दै छी, ताहि पर मे अहाँ कए गो रुपया हमरा देलहुँ? कमाए कऽ आनि कऽ आइ मालकिनी बनि गेलै तऽ अपन राज चलबै छै ने। मालकिनी बनबै काल ने, तक हमर माय छल अपना तऽ चुई घरवला तक नहि। पर, अपना घरवला पर मे। हाँ, घर अपना वाला घरवला पर। पर हमरा मालकिनी जब बनबै मम्मी छै। छल तऽ चुई नहि बोलै छलै। मम्मी छल तऽ डरे डराइ छलियै ने, तैं तऽ गेल मायो, मायो जेहने हाँ, तऽ छल, अहें खा तेहने गेलियै, गेल। अहें खा गेलियै हम हमर कथी लए मायके। खा जायब? अहाँ सब खेलियै। हाँ, हम अहाँके खेलियै। दुखे मोर। आब आब रहू ने, आब रानी रखता। रहबे करब रानी अपना चलि घर गेल हमर अपना माय। रानी। चलि गेल तऽ अहूँ चलि जाइतो माइये संगे, अहूँ चलि जाइतो, अहाँ किया रहि गेलहुँ? ज्यादा बोलू ने ऐसन बात, कह ज्यादा दै छी। बाजू ने ई बाजथिन से हाँ, तऽ बात नहि नहि कहू, हम बाजबै नहि से मंगेबै बात ना हैत। मछली? नहि। हाँ, तऽ पेटमे देखू बच्चा हम गिरा देबै। हाँ, तऽ आब अपने कमाइ पर खेबै, डेली पेटमे होटल मे अपन खेबै। दूधे कऽ देब माछे एहन ने ने कैंसर हाँ, भऽ तऽ जायत देखियौ अहाँके। केना ने आब जतेक अहाँके दै छी कमाइबे आ ततेक खाइबे अहाँ होटल दक्षिणा मे करै छी। देखबै। जाउ ने जी कमाउ ललचाइते खाउ। रहत। हमर नहि जी ललचाइत।